से बेसी अहीं के पार्टी छै। से पता लागल ना? देखिए केम्हर बेसी ताली बाजै छै, कनि अपना पार्टी के कहियौ तऽ ताली बजबै लए। हँ प्रणाम, तऽ अहूँ भौजिए छी। कनि एक बेर ताली बजबियौ तऽ जे हमरा दिस छियै। आइ तऽ बजलो हम ताली, आइ सामा नहि हेरायल, गर्दा उड़ि गेलो। एक बेर और टराई मारी के तऽ हमर ताली एतबे गोटे में सुनबी तऽ माथा खराब भऽ जेतौ। एक बेर फेर से बजबियौ तऽ। आइ नहि बजबो, आइ तू पर लागैया जीतल छ, लेकिन हम प्रयास करै छियौ। हे पुरुष दीर्घा, कनि जेबी में से हाथ निकालि लिअ तऽ, पहिले जेबी में से जल्दी से सब गोटे हाथ निकालि लिअ। एक बार बजाओ तो पुरुष वाला ताली, एक बार जोर से हल्ला कऽ के ताली बजा दियो तो। छुच्छे हल्ला होइए। बिल्कुल राइट भौजी, सब हल्ला करै छथिन, हल्ला वएह ने करै छै जकरा भगवान मुँह देने रहै छै। अच्छा अच्छा, मिनट, एक मिनट, अहाँ सब हल्ला कऽ के ताली बजबियौ तऽ। आब बताओ, एहि हल्ला पर सीधे मधुबनिये में जाके रुकमे। अच्छा जाय दियौ, जे भेलै से भेलै। भौजी है बौआ यौ, कन्या कन्या के बौआ यौ। भौजी है। हाँ। भौजी है। हाँ। भौजी है। की बात? भाऊ बाजू। भौजी है। हाँ, सुनाई कम दैया। एगो बात कहू? कहू। अहाँ के बियाह तऽ भैया से भऽ गेलै। कहिया भेलै बियाह? जहिया हेतौ तहिया। हमरा पर दया नहीं है भैया? नहीं। ये भौजी। हाँ। भगवान मुँह एते सुंदर देने छथि, बोल में किया ओल फेर देने छथि? बोलो बड़ सुंदर देने छै, अहाँके बाते नहि करऽ अबैया। देखै छियै, एम्हरो लाल एम्हरो लाल हैं, लाले लाल। लाले लाल भेलै गाल। ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै आ जाकि माइक एम्हर घुमा देब कि तते जोर से हल्ला करबै जे हिनका देखा देबै जे इटहर के हल्ला केहन होइ छै। पिंटू भैया, अहूँ के करऽ पड़त, अहूँ एही गाँव के छियै। भौजी। हाँ। ये छोटकी भौजी लगबू जोगा आब ने रहत। आब देखी हमर भाय सब कुमार, नहीं जानी हिनका सबके की भ गेलै हे। की भेल? की भौजी। भेल? हाँ। ये भौजी, अहाँ बहिन सब, अहाँ बहिन सब, अहाँ बहिन सब, अहाँ बैठ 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 बैठ। की भऽ गेल? तऽ बौक भऽ गेल की यौ? बौक नहि भेलियै भौजी, रेडी? हाँ। अहाँ बहिन से हिनका लव भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगू जोगा आब ने रहबै हम कुमार, नहि जानी हमरा ई की भऽ गेलै। किछो नहि भेल, झूठे के नौटंकी। आ बहिन से हमरा लव भऽ गेलै, आ बहिन से हमरा लव भऽ गेलै। आब हम हिनका कहिए? कहियौ ना। अपने संगे मुँह भऽ जेतै, देखबै। हाँ। यौ छोटका बौआ। भौजी है। हाँ। जे कहबै से कहबै, एक बेर छोटका बौआ फेर से कहियौ, यही पार्टी में छै। यौ छोटका बौआ। गे बाबू, गे बाबू। बड़ छी बेकार। हम बेकार छियै? हाँ, कहू यौ आगू। लागल लागल छल के धक्का पर। एना नहीं लागत कोनो जोगार, आसो से इतहर में ईश्वर भ गेलै यौ। भाई साहब, तमसायल छियै, हंसैत रहू। हाँ हाँ। आसो से इतहर में ईश्वर भ गेलै यौ। उठा दियौ दुनू हाथ आ ताली बजा के हमरा संगे, हमरा बहिन के बियाह भ गेलै यौ। कोन जमाना के जनाना छियै भौजी? एही जमाना के। हमरा तऽ लगैया जे ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। ओहि जमाना में कोनो भैया छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में होइ छलै की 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 सीख लेलियै एहि बीच में? गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा। गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, ओ मैं शमा हूँ तू है परवाना, ओ मुझसे पहले तू जल जाएगा। शौक सहनता पूरा देबो एक बेर हम, एक बेर हम की एना केला से तऽ जेहो घटक आयल रहतै सेहो भागि जेतै। भौजी हाँ जे भेले से भेले, एक बेर फेर से हमरा से बियाह करा ने दियौ। फेर से एको बेर नहि हैत तऽ फेर नहीं करेबै? हाँ, भाई कनी दुनू हाथ उठाइयो तऽ फेर खींच कहिए भौजी के। तब मिलल छले कमला के पार में, बड़ा निक लागे छले सोलहो सिंगार में। वाह। मिलल छले कमला के पार में, बड़ा निक लागे छले सोलहो सिंगार में। जाको हम बैस के लिए एक हाथ में, बहिन अहाँ के सेहो छलै साथ में। जेना हम चाही से सब भऽ गेलैये। आ की भेलै? एहन की भऽ गेलै यौ भौजी? हाँ। लब भऽ गेलैये, आहाँ बहिन हमरा लब भऽ गेलैये। अरे बड़ा जोर जोरदार ताली। कनी एक बेर अहूँ सब बजा दियौ। वाह वाह वाह, दियौ जो। आहा छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ आहा लागै छी टक्का। एक मिनट, आप ताली में नहीं जीतल ही तऽ गारि पढ़नाइ शुरू कऽ देली। हम इनका गारि देलियै ये। की कहली फेर से कहीं तऽ? आहा छी बौआ बड़का उचक्का। मान लिया उचक्का कहलकै तऽ नहि कोनो बात, भौजी दियर के उचक्का कहि सकैया। आगू की कहली? मोछ छिला कऽ अनमन लागै छी सिक्सर। फेर से कही तऽ की कहली? कए बेर सुनऽ के मोन होइ छै तकर बाद तू हमरा गारि दै छै। आहा छी बौआ बड़का उचक्का, वाह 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 वाह, मोछ छिला कऽ आहा लागै छी सिक्सर। अहाँ सबके हंसी लागैया? ई नहि ने होइया जे बहू माता के हाथ में माइक छै के बाबू? हाँ। मतलब हमरा मोछ नहीं छै तैं गारि पड़ली? हाँ। जे पूछै छियो सही सही जवाब दी है। पूछू। बाबू गए? हाँ। के बाबू? हाँ। बाबू गए? हाँ। बाबू बता भऽ गेलखिन। के बाबू? हाँ। कोनो फोटो में भगवान कृष्ण के मोछ देखली हन? नहीं। ताली बजा दियो। हमर माँ पापा हमर नाम माधव रखल के, हम तैं मोछ नहीं राखे छी। तऽ भेलो पहिल बात। अच्छा। आ दोसर बात पिंटू भैया, अहाँ गाम के अगल बगल में जे कतौ अहाँ सब हमरा 5 धूर जमीन दऽ देबै तऽ ओकरा हम साफ सुथरा कऽ के रखबै कि ओहिमे बस मिट्टी लगेबै? बस मिट्टी लगेबै। साफ सुथरा कऽ के रखबै। दोसर बात। आ तेसर बात, तोरा हम जेहन लगियो, अच्छा, हम जकर छियै ना, अच्छा, तकरा हम अहिना बड नीक लगै छी। तऽ तखन किया जोगाड़ लगबै छी? अपना ला भैयारी सब ला बाप बाप केने रहै छी। दिमाग देखियो, हमर एगो बहिन से एते गोटे के बियाह करेतै। नहीं गे बाबू, गे बाबू, बियाह ते एके गोटे करथुन, बाकी गोटे बरियाती जेथुन। वाह, तही दुआरे कहै छी। की कहै छियै कहियौ? आहा छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ आहा लागै लागै छी छक्का, अहाँ छी लुच्चा लोफर गवारियो, हमरा नहि लागत कोनो जोगारियो, हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलै यौ। आब जे कहबै की भेल है, हंसैत रह। आब जे कहबै से सुनि कऽ मुँह देखबै सुथनी सन के भऽ जेतै। अरे हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलै यौ, अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ यौ, अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ यौ। अब की भेल आटा चक्की? मने अहाँ सबके चक्कर में हम गैर सुनू। आँ? बाबा अहूँ हंसैत रहियौ ने, हम अहाँके किछु चोरेलहुँ तोरेलहुँ हन नहि ने, तऽ हंसैत रहू खुश भऽ कऽ। हिनका सबके चक्कर, अहाँ सबके चक्कर में हम गैर नहि सुनब भौजी। आओ ओ तऽ हम एते लोक के देख लै छियै तें हमरा देह में ताकत आबि जाइए, नहि तऽ हमर बापक दिन यऽ अहाँके किछु कहब ना। त्वमेव माता। हँसू हँसू, हंसै के समय छै। च पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव। कनी हल्का एमर भौजी। हे भौजी हमर बियाह जो तू करब, हे भौजी हमर बियाह जो तू करब तो तोरो आ इटहर में बियाहे करा देब।